नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार सुकरी। स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रशंसा नेपाल में पिछला 24 घंटा में 12,008 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार देश भर के विभिन्न प्रयोगशाला में कयल गेल 18,103 टा पीसीआर परीक्षण में 9,432 आ 7,806 टा एंटीजन परीक्षण में 2,576 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल छल। तहिना पछिला 24 घंटा में कोरोना के कारण थप 8 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। वएह अवधि में देश भर के विभिन्न अस्पताल सँ 3,040 गोटे कोरोना संक्रमण सँ नीक सेहो भेल मंत्रालय जानकारी देलक अछि। स्वास्थ्य मंत्रालय के अनुसार नीक भेल सबके दर 99.2% रहल अछि। प्राविधिक शिक्षा तथा व्यावसायिक तालिम परिषद सीटीईवीटी सबटा परीक्षा स्थगित केने जानकारी देलक अछि। कोविड संक्रमण तीव्र गति में फैल रहला सँ परीक्षार्थी सबके सेहो संख्या बेसी रहल कारण देखबैत सबटा परीक्षा स्थगित कयल गेल परीक्षा नियंत्रण के कृष्ण केसी जानकारी देने छनि। परिषद यह 15 गते बायोमेडिकल दिस के प्रवेश परीक्षा आ 22 गते प्री डिप्लोमा तह के मौका परीक्षा लेब तैयारी केने छल। परिषद आबऽ वाला 27 गते से वार्षिक प्रणाली आ सेमेस्टर प्रणाली दिस के इंजीनियरिंग, स्वास्थ्य, कृषि लगायत के विभिन्न कार्यक्रम अंतर्गत के नियमित तथा पूरक परीक्षा संचालन करत तैयारी केने छल। तत्काल के लेल दोसर निर्णय नहि भेल धरि के लेल परीक्षा स्थगित केने परिषद के परीक्षा नियंत्रक कार्यालय जानकारी देलक अछि। परिषद सहज भेल संगे 1 हफ्ता अथवा 10 दिन के समय द क नया परीक्षा तालिका सार्वजनिक कर परीक्षा नियंत्रक के से जानकारी करौने छनि। जनमत पार्टी किसान आंदोलन अंतर्गत आई मधेश के जिला सब में ऊख जुलूस निकालत तैयारी में जुटल अछि। पूर्व घोषित कार्यक्रम अंतर्गत ऊख जुलूस प्रदर्शन कर जनमत पार्टी के अध्यक्ष डॉक्टर सीके राउत जानकारी देलनि। हुनकर अनुसार ऊख के बाकी रहल रकम भुगतानी कर लेल ऊख ल क किसान आ जनमत के कार्यकर्ता जुलूस निकालत तैयारी केने जानकारी देने छथि। किसान के मल खाद समय में सहज रूप से उपलब्ध कराब, सिंचाई के व्यवस्था व कृषि बिजली निःशुल्क कर ऊख के बाकी रहल भुगतानी जल्दी देव, किसान के पेंशन के व्यवस्था लगायत के मांग राखि क जनमत पार्टी विगत 1 महीना से आंदोलनरत रहल अछि। मुदा किसान के मांग संबोधन करे लेल संघीय सरकार उदासीन देखल गेल छनि। किसान के मांग पूरा करबाक सट्टा आंदोलन में दमन करैत अंत्य कर सरकार के रणनीति सेहो देखल गेल अछि। एम्हर जनमत पार्टी मांग पूरा नहि कयल गेल धरि आंदोलन अपने सब जारी राख जानकारी देने छनि। सिरहा में बाबू अपने बेटा के हत्या केलक अछि। सखवा ननरकट्टी गांवपालिका 2 पटना में बाबू अपने बेटा के हत्या केने सिरहा प्रहरी जानकारी देने अछि। सिरहा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी सुभाष बुढ़ाथोकी के अनुसार 60 वर्षक सोनाई सदा कुरहर प्रहार क क अपन 30 वर्षक बेटा परमेश्वर सदा के हत्या केने छनि। सोनाई के नियंत्रण मिलक अनुसंधान शुरू कयल गेल बतौलनि त हत्या के कारण एखन खुजल नहि सकल अछि। डीएसपी बुढ़ाथोकी के अनुसार घरायसी विवाद के कारण ई घटना घटल होब सकबाक हुनकर अनुमान अछि। संगे एहि विषय में थप अनुसंधान भ रहल ओ जानकारी देलथि। 15 वर्षक किशोरी के जबरदस्ती करनी केने अभियोग में वीरगंज महानगरपालिका 23 सबैठा रहनिहार 20 वर्षक भनु यादव उर्फ मुन्ना प्रसाद यादव के सोमदिन प्रहरी नियंत्रण में लेने अछि। यादव ओ किशोरी के डर त्रास देखा क अनुचित प्रभाव आ दबाव में राखि क अपने घर ल जाकर बेर बेर जबरदस्ती करनी केने कहि क जानकारी प्राप्त भेल संगे खटल प्रहरी यादव के नियंत्रण में लेने अछि। यादव ऊपर जबरदस्ती करनी मुद्दा में जिला अदालत परसा से 6 दिन के म्याद थप करैत अनुसंधान शुरू कयल गेल जिला प्रहरी कार्यालय परसा जानकारी करौने अछि। शहीद सप्ताह अंतर्गत मंगल के दोसर दिन शहीद धर्मभक्त माथेमा के शालिक में फूल माला अर्पण करैत श्रद्धांजलि व्यक्त कयल गेल अछि। 104 वर्षक जंघनीय राणा शासन विरुद्ध आवाज उठेने माघ 13 1997 में धर्मभक्त माथेमा के तत्कालीन राणा शासक सिफल के गाछ में फांसी के दंड देने छल। असोज 9 गते 1966 काठमांडू के ओभलाम में जन्म लेने माथेमा जेठ 1993 में नेपाल प्रजा परिषद स्थापना कर प्रजातांत्रिक आंदोलन में क्रियाशील सेहो छलनि। हरेक वर्ष 10 माघ से लऽ कऽ शहीद सप्ताह शुरू कयल जाइत अछि। एहि वर्ष सेहो सोम दिन से शहीद सप्ताह शुरू भेल अछि। प्रजातंत्र स्थापना के लेल विभिन्न कालखंड में प्राण के आहुति देने शहीद के स्मरण में हरेक वर्ष 10 गते से लऽ कऽ 16 गते धरि विभिन्न कार्यक्रम कऽ हुनका सबके योगदान आ चर्चा सहित के शहीद सप्ताह मनाओल जाइत अछि। बारा में थप एक गोटे कोरोना संक्रमित के मृत्यु भेल अछि। बारा के कोहलबी नगरपालिका 3 रहनिहार 60 वर्षक पुरुष के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भेल अछि। माघ 10 गते एंटीजन परीक्षण के क्रम में हुनका कोरोना संक्रमण पुष्टि भेलाक बाद नारायणी अस्पताल में इलाजरत हुनका मंगल दिन भिनसर 4:45 बजे मृत्यु भेल अस्पताल स्रोत जानकारी देलक अछि। ओ कोविड-19 विरुद्ध के कोनो वैक्सीन नहीं लगेने अस्पताल स्रोत के जानकारी में रहल अछि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी लोसपा भीतर अध्यक्ष महंत ठाकुर आ वरिष्ठ नेता राजेंद्र महतो पक्ष बीच के विवाद उत्कर्ष में पहुंचल अछि। विवाद के कारण पार्टी के बैसार सेहो अधिक लंबा समय से बैसल नहीं सकल अछि त प्रदेश अध्यक्ष तथा जिला अध्यक्ष नियुक्ति के विषय में दुनू पक्ष बीच विवाद बढ़ल अछि। विवाद के कारण अखन हुनका सब बीच बोलचाल बंद के अवस्था देखल गेल अछि। अध्यक्ष ठाकुर के व्यवहार आ कार्यशैली प्रति असंतुष्टि जनबैत वरिष्ठ नेता महतो पार्टी कार्यालय जाय सेहो छोड़ने बुझऽ में आयल अछि। अध्यक्ष ठाकुर पार्टी के प्रदेश 2 में जितेंद्र सोनल के अध्यक्ष नियुक्त केने साथे विभिन्न जिला में अध्यक्ष तोक लगलाक बाद विवाद और बढ़ल छल। प्रदेश 2 के पूर्व मंत्री समेत रहल सोनल प्रदेश सांसद तथा लोसपा कार्यकारिणी समिति के सदस्य समेत रहल छनि। ओ तत्कालीन तमलोपा ठाकुर समूह के नेता छलनि। अहिना अध्यक्ष ठाकुर विभिन्न जिला में अध्यक्ष नियुक्त केने छनि। बारा में नवल किशोर सिंह, परसा में पुरुषोत्तम झा, रौतहट में लीला शाह, सरलाही में रामप्रसाद यादव, मोहतरी में रामबाबू शाह के ठाकुर अध्यक्ष नियुक्त केने छनि। अहिना धनुषा में परमेश्वर शाह, सिरहा में रामदयाल यादव, सप्तरी में सुनील कुमार झा, कपिल वस्तु में कैलाश अग्रहरिया आ मोरंग में काबिर अली के जिला अध्यक्ष नियुक्त केने छनि। बारा के सिंह, परसा के झा, धनुषा के शाह, सरलाही में यादव आ मोरंग के अली ठाकुर नियुक्त केने छनि। प्रदेश 2 में महतो निकट मानल गेल तत्कालीन सद्भावना पार्टी के नेता के जिम्मेवारी नहीं देने जिक्र करैत ओ निकट के नेता विरोध करैत आयल छनि। जिला जिला में निर्णय करैत विरोध करबाक साथे परसा सहित कतेको जिला में प्रदर्शन समेत कयल गेल छल। बारा में विवाह के लेल निकलल रथ से पिचा कऽ दू गोटे युवक दू गोटे के मृत्यु भेल अछि। बीतल राति रथ से पिचा कऽ अन्य 12 गोटे घायल सेहो रहल छनि। मृत्यु भेल में आदर्श कोतवाल गांवपालिका वार्ड नंबर 3 स्थित बत्रा रहनिहार 25 वर्षक बाल कुमारी देवी राम आ 16 वर्षक नीलम कुमारी राम रहल 12 प्रहरी जानकारी देने छनि। रथ अचानक तीव्र गति में चलऽ लगलाक बाद रथ आगाड़ रहल आदमी सबके पिछला से दुनू गोटे के घटनास्थल में मृत्यु भेल प्रत्यक्षदर्शी सबके कहब रहल अछि। स्थानीय लक्ष्मण महाराज चमार के विवाह के लेल तैयारी अवस्था में रहल वैवाहिक रथ अचानक अनियंत्रित भेलाक बाद रथ आगा रहल दर्जनों व्यक्ति सब पिचायल छल। संगे घायल 12 गोटे मध्य 6 गोटे के अवस्था गंभीर रहल 12 प्रहरी जानकारी देने छनि। घायल सबके इलाज कलैया अस्पताल में अखन भऽ रहल अछि। नेपाल भ्रष्टाचार व्यापक देश सबके श्रेणी में रहल एक प्रतिवेदन से सार्वजनिक भेल अछि। टीआई मंगल दिन सार्वजनिक केने भ्रष्टाचार अवधारणा सूचांक सीपीआई रिपोर्ट के अनुसार नेपाल भ्रष्टाचार व्यापक मुलुक सबके श्रेणी में पड़ल अछि। रिपोर्ट के अनुसार 180 टा देश सब मध्य नेपाल भ्रष्टाचार होबऽ देश के 117 स्थान में देखल गेल अछि। पहुनका वर्ष आ एहि वर्ष नेपाल के स्कोर स्थिर रहल में भ्रष्टाचार नियंत्रण में किछु प्रगति होबऽ नहीं सकल रूप में लेबऽ सकल ट्रांसपेरेंसी जारी केने विज्ञप्ति में उल्लेख रहल अछि। रिपोर्ट के अनुसार 180 टा देश मध्य डेनमार्क, फिनलैंड आ न्यूजीलैंड कुल 100 में 88 अंक प्राप्त करैत सबसँ कम भ्रष्टाचार भेल देश में रहल तहिना साउथ सुडान 11 अंक प्राप्त करैत सबसँ अधिक भ्रष्टाचार भेल देश के रूप में सूचीकृत भेल अछि। टीआई सूची सन 1995 से प्रत्येक वर्ष सार्वजनिक करैत आयल अछि। तहिना सूची में नेपाल के सन 2004 से समावेश कयल गेल छल। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। अत्यधिक हिमपात के कारण अफगानिस्तान में करीब 42 गोटे के मृत्यु भेल अछि। अधिकारी सब 76 गोटे घायल रहल जानकारी देलनि। प्रकोप व्यवस्थापन मामला मंत्रालय देश के 15टा प्रांत में अत्यधिक हिमपात भेल जानकारी देलक अछि। मंत्रालय के अधिकारीक अनुसार पछिला 20 दिन में हिमपात के कारण 2000 से बेसी घर में क्षति सेहो पहुंचल अछि। हिमपात प्रभावित के अस्थायी शिविर बनाकर राखल गेल तहिना अत्यावश्यक सेवा तथा सामग्री सब उपलब्ध कराओल गेल जानकारी देने छनि। मुदा कतेको स्थान में प्रतिकूल मौसम के कारण प्रभावित के खोजी उद्धार तथा राहत के लेल समस्या भ रहल जानकारी देलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।